नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। आजुक क्लासक अन्तर्गत हमसभ देखब U G C NET exam दिसम्बर 2012 के प्रीवियस पेपर। एहिसँ पूर्व हमसभ 2004 ईस्वीसँ लऽ कऽ 2011 तकके प्रत्येक प्रीवियस पेपरके हमसभ चर्चा कऽ चुकल छी। जे केओ नहि देखने छी, चैनल पर सब वीडियो उपलब्ध अछि, जाकऽ देख सकै छी। जँ अपने आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब नहि केने छी एखन धरि तऽ सब्सक्राइब कऽ ली, जाहिसँ यू जी सी नेटसँ सम्बन्धित पेपर 1 आओर मैथिलीक पेपर 2 के लेल अनेक प्रकारके अध्ययन सामग्री सब चैनल पर उपलब्ध अछि। जँ अपने पिछला चैनल वीडियो सबके नहि देखने छी तऽ जाके अवश्य देख ली। काव्य शास्त्रसँ सम्बन्धित लगभग प्रत्येक टॉपिक पर वीडियो बनल अछि आ विभिन्न तरहके प्रीवियस पेपरसँ सम्बन्धित सेहो वीडियो अछि आओर मैथ रीजनिंगसँ सम्बन्धित डी I के सेहो वीडियो सब उपलब्ध अछि। डी I के बनेलासँ आसानीसँ 10 नम्बर प्राप्त कयल जा सकैत अछि। तऽ हमसब ओहिके प्रश्नके अन्तर्गत हमसब ई दिसम्बर 2012 के अछि, जाहिमे कुल 50 प्रश्न अछि। 50 प्रश्नमे से आइ हमसब कुल 25-26 टा प्रश्नके देखब। 25-26 टा प्रश्न, सब प्रश्नके जे अछि प्रत्येक ऑप्शनके व्याख्या करैत हमसब कुल 25 प्रश्नके देखब। ताहिमे ओ दिसम्बर 2012 के प्रीवियस पेपरके देख रहल छी। पहिल प्रश्न अछि, भलमानुसक भलमानुस उपन्यासक लेखक छथि। भलमानुस उपन्यास अछि, उपन्यासक लेखकके पूछि रहल अछि तऽ भऽ जेता योगानन्द झा। प्रीवियस पेपरमे एहिसँ पहिले हमसब देख चुकल छी, भलमानुस उपन्यासक लेखक छथि योगानन्द झा। जतेक प्रश्न आब रिपीट भऽ रहल अछि सब 2004सँ लऽ कऽ 11 धरि जे देखने छी ताहिसँ रिपीट भऽ रहल अछि, तैँ प्रीवियस पेपर बहुत महत्वपूर्ण अछि जे एफ के लेल। आगाँ देखब दोसर प्रश्न अछि, भफाइत चाहक जिन्दगी नाटककार छथि। भफाइत चाहक जिन्दगी नाटक अछि, एहि नाटकके नाटककार भऽ जेताह सुधांशु शेखर चौधरी। बहुत प्रसिद्ध नाटक अछि, नाटकके अवश्य पूछल जाइत अछि। भफाइत चाहक जिन्दगी नाटकके लेखक भऽ गेलाह सुधांशु शेखर चौधरी। प्रश्न संख्या 2 के सही आंसर ऑप्शन डी। आगे देखब प्रश्न संख्या 3। प्रश्न संख्या 3 अछि, पैसुनी पैसुनी काव्य संग्रहक रचयिता छथि। पैसुनी कविताके संग्रह अछि, एकर लेखक छथि सुरेंद्र झा सुमन, ऑप्शन बी। सुरेंद्र झा सुमन जीके पैसुनी कविता संग्रहके लेल 1971 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। 1971 ईस्वीमे सुरेंद्र झा सुमन जीके पैसुनी कविता संग्रहके लेल साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। तऽ प्रश्न संख्या 3 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन बी। एहिसँ इहो देख रहल छी हमसभ जे साहित्य अकादमी या कोनो आनो पुरस्कार प्राप्त केलहा किताब सब पोथी सब कते महत्वपूर्ण अछि। तैँ साहित्य अकादमी पुरस्कार किनका मिललनि, कोन वर्ष मिललनि, कोन रचनाके लेल मिललनि, कोन विधाके लेल मिललनि, सेहो सब याद राखब आवश्यक अछि। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 5। प्रश्न संख्या 5 मे अछि, पाँच पत्र कथाक लेखक छथि। पाँच पत्र कथा अछि, कथाके लेखक अछि हरिमोहन झा। हरिमोहन झा जी पाँच पत्र कथा लिखने छथि। एहि पाँच पत्रके माध्यमसँ अपन कुल 40 वर्षक जीवनके चर्चा कयने छथि। ताहिमे भऽ जायत पाँच पत्र कथाके लेखक हरिमोहन झा। एहिसँ पूर्वो ई प्रश्न सब पूछल जा चुकल अछि। आगाँ देखब हमसब प्रश्न संख्या 5। प्रश्न संख्या 5 मे अछि, घसल अठन्नी लिखने छथि। घसल अठन्नी कविता अछि, कविताके लेखक छथि मधुप जी, काशीकांत मिश्र मधुप। एहिमे यात्री, बहेर आओर दीपक हिनका सबके शॉर्ट नाम अछि तऽ सेहो पूछल जाइत अछि। यात्री भऽ जेताह वैद्यनाथ मिश्र यात्री, बहेर छथि राधा कृष्ण झा आओर दीपक नाम रखने छनि अपन जगदीश नारायण। ताहिमे घसल अठन्नी पूछि रहल अछि, घसल अठन्नी कविताके लेखक छथि काशीकांत मिश्र मधुप। आगाँ देखब हमसब प्रश्न संख्या 6। प्रश्न संख्या 6 मे अछि, विद्यापतिक श्रृंगारिक पदक काव्य शास्त्रीय अध्ययनक लेखक छथि। ई विद्यापतिक श्रृंगारिक पदक काव्य शास्त्रीय अध्ययन पोथीके लेखक छथि देवेंद्र झा। इहो पोथी बार बार पूछल जाइत अछि। विद्यापतिक श्रृंगारिक पदक काव्य शास्त्रीय अध्ययन देवेंद्र झा समालोचनाके पोथी अछि। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 7 मे अछि अतीत मंथन थिक। अतीत मंथन थिक आत्मकथा। चंद्रनाथ मिश्र अमर जी के आत्मकथा अछि अतीत मंथन। तऽ भऽ जायत अतीत मंथन पोथीके लेखक चंद्रनाथ मिश्र अमर। आगाँ देखब प्रश्न संख्या 8 मे अछि साहित्य अकादमीसँ पुरस्कृत अछि। साहित्य अकादमीसँ पुरस्कृत पोथी भऽ जायत नयिका बनिजारा। नयिका बनिजारा ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म जीके पोथी अछि, उपन्यास भऽ गेली। एहि उपन्यासके लेल हुनका 1973 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कार मिलल छनि। 1973 ईस्वीमे ब्रजकिशोर वर्मा मणिपद्म जीके नयिका बनिजारा उपन्यासके लेल साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। फेर लोरिक विजय, राय रणपाल आओर लव हरि कुश हरिके लेल सेहो हुनका सेहो ईसभ एकर उपन्यास भऽ गेल मणिपद्म जीके। एहिमे गुप्त हरि लिखल अछि, कुश हरि होइत अछि। लव हरि कुश हरि, लोरिक विजय, राय रणपाल आओर लव हरि कुश हरि सेहो मणिपद्म जीके उपन्यास छनि आ हुनका 1973 ईस्वीमे नयिका बनिजाराके लेल साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। फेर आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 9। प्रश्न संख्या 9 मे अछि धूमकेतुक उपनामसँ प्रसिद्ध छथि। एखने हमसभ उपनामके देखलहुँ, तऽ उपनामसँ सेहो प्रश्न पूछल जाइत अछि। तऽ यदि अपनेके उपनामसँ वीडियो चाही तऽ कमेंट कऽ के बताबी, तऽ हम उपनामसँ सम्बन्धित एक दिन एक जगह सभटा संग्रह लऽ के आयब, जाहिमे सिर्फ लेखक आ हुनक उपनाम रहत। तऽ यदि चाही ई वीडियो, कमेंट कऽ के अवश्य बताबी। तऽ आउ देखै छी, धूमकेतुक उपनामसँ प्रसिद्ध छथि। धूमकेतु किनकर उपनाम छनि? तऽ भोलानाथ झा, ऑप्शन डी, भोलानाथ झा धूमकेतु। फेर रामकृष्ण झा किशुन आ गंगेश्वर झा अछि एहिमे, लेकिन होइ छनि गंगेश गुंजन। गंगेश गुंजन छनि नाम गंगेश झाके। आओर रामानन्द लाल दास रेणु हुनकर नाम भऽ गेल। रामानन्द लाल दास रेणु जी लिखै छथि आ ई भोलानाथ झा धूमकेतु। तऽ प्रश्न संख्या 9 के सही आंसर ऑप्शन डी। आगाँ देखब प्रश्न संख्या 10। प्रश्न संख्या 10 मे अछि साहित्य अकादमीक स्थापना भेल अछि। साहित्य अकादमीक स्थापना भेल अछि 1954 ईस्वीमे। साहित्य अकादमी जे अछि दिल्लीमे, जाहिसँ विभिन्न तरहके पुरस्कार देल जाइत अछि, साहित्यके लेल काम करैत अछि, एकर स्थापना भऽ गेल 1954 ईस्वीमे। मुदा मैथिलीके एहिमे सम्मिलित कयल गेल छल 1966 ईस्वीमे। 1966 ईस्वीसँ मैथिलीके लेल साहित्य अकादमी पुरस्कार देल जाइत अछि आ मुदा साहित्य अकादमीके स्थापना भऽ चुकल छल 1954 ईस्वीमे। फेर आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 11। प्रश्न संख्या 11मे अछि अखिल भारतीय मैथिली साहित्य परिषदक मुख्यालय। अखिल भारतीय मैथिली साहित्य परिषदके मुख्यालय भऽ जायत दरभंगामे। अखिल भारतीय मैथिली साहित्य परिषदक मुख्यालय भऽ जायत दरभंगामे। तऽ प्रश्न संख्या 11 के सही आंसर ऑप्शन बी। आगाँ देखब प्रश्न संख्या 12। प्रश्न संख्या 12मे अछि मैथिलीमे मिथिला क्षेत्रसँ प्रकाशित पहिल पत्रिका थिक। मैथिलीमे मिथिला क्षेत्रसँ प्रकाशित पहिल पत्रिका भऽ जायत मिथिला मिहिर। मिथिला मिहिरके लेल के प्रकाशन प्रारम्भ भेल छल 1909 ईस्वीमे। मैथिलीके लेल साहित्य अकादमी पुरस्कार, मिथिला मिहिरके प्रकाशन प्रारम्भ भेल छल 1909 ईस्वीमे दरभंगासँ आओर एकर सम्पादक रहथि एहि समयमे सुरेन्द्र झा सुमन। तऽ मैथिली क्षेत्र, मिथिला क्षेत्रसँ प्रकाशित होइवला पहिल पत्रिका भऽ जायत मिथिला मिहिर। एहिके बाद मैथिल हित साधन, जकर प्रकाशन 1905 ईस्वीसँ प्रारम्भ भेल छल जयपुरसँ। मिथिला मोद प्रकाशन प्रारम्भ भेल छल बनारसी काशीसँ 1905 ईस्वीमे। आओर श्री मैथिलीके प्रकाशन 1925 ईस्वीमे प्रारम्भ भेल छल दरभंगासँ। लेकिन मिथिला मिहिरके प्रकाशन 1909मे आ श्री मैथिलीके प्रकाशन 1925 ईस्वीसँ भेल छल। तैँ मैथिली मिथिला क्षेत्रसँ प्रकाशित प्रथम पत्रिका भऽ जायत मिथिला मिहिर। पत्र पत्रिकासँ सम्बन्धित सेहो चैनल पर वीडियो उपलब्ध अछि, जाके एक अवश्य देख ली। प्रश्न संख्या 13। प्रश्न संख्या 13मे अछि मिथिला दर्शनक सम्पादक छलाह। मिथिला दर्शन पत्रिका अछि, तकर सम्पादक छलाह बाबू साहेब चौधरी। मैथिली दर्शनके भऽ गेल बाबू साहेब चौधरी, ऑप्शन ए। आओर पहिले छल ओ मिथिला मिथिला दर्शन। मिथिला दर्शनके सम्पादक रहथि प्रबोध नारायण सिंह आ बाबू साहेब चौधरी, दुनू व्यक्ति। मुदा दुनूमे खटपट भऽ गेलनि कोनो कारणसँ, तऽ ओ अपन बाबू साहेब चौधरी अलग एकटा पत्रिकाके निकालल बहरा प्रकाशन प्रारम्भ कयलनि। एकर नाम रखलनि ओ मैथिली दर्शन। मिथिला दर्शन भऽ गेल प्रबोध नारायण सिंह, आओर मैथिली दर्शनके सम्पादक भऽ गेला बाबू साहेब चौधरी। याद राखब, एहिमे कन्फ्यूजन नहि हुए। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 14। प्रश्न संख्या 14 मे अनुदित पोथी थिक। अनुदित पोथी भऽ जायत तमस। तमसके लेल हुनका साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार 2000 मे मिल चुकल छनि। 2000 ईस्वीमे अमरेश पाठक जीके तमसके लेल साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। तऽ भऽ जायत अनुदित पोथी उपन्यास भऽ गेलै तमस। पहिल लोक, पहिल लोक उपन्यास अछि, एकर लेखक छथि गंगेश गुंजन। अभिशप्त, अभिशप्त उपन्यासक लेखक छथि प्रभास कुमार चौधरी। अगिनबान उपन्यासक लेखक छथि जीवकांत जी। ताहिमे पूछि रहल अछि अनुदित, तऽ अनुदित उपन्यास भऽ जायत तमस। पहिल लोक, अभिशप्त, अग्निवान ईसभ मौलिक उपन्यास छनि, हुनकर अपन लिखल छनि, लेकिन तमस जे अछि अनुवाद अछि। एहिके लेल तमसके लेल हुनका 2000 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कारके लेल अनुवाद पुरस्कार मिल चुकल छनि। आगाँ देखब प्रश्न संख्या 15। 15मे काञ्चीनाथ झा किरण जन्म वर्ष थिकनि। काञ्चीनाथ झा किरण जीके जन्म वर्ष भऽ जायत 1906 ईस्वीमे आ हुनक निधन भऽ गेल छलनि 1989 ईस्वीमे। 1989 ईस्वीमे हुनक निधन आ 1906 ईस्वीमे हुनक जन्म भेल छलनि काञ्चीनाथ झा किरण। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 16। प्रश्न संख्या 16मे प्रभास कुमार चौधरी पुरस्कृत पोथी थिन। प्रभास कुमार चौधरी जी पुरस्कृत पोथी थिकनि प्रभासक कथा, ऑप्शन बी। प्रभासक कथाके लेल हुनका 1990 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। तऽ प्रभास कुमार चौधरी जीके अपन साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त पोथी भऽ गेलनि प्रभासक कथा। एना कथा प्रभास सेहो हुनकर कथाके संग्रह अछि। नव घर उठे पुरान घर खसे सेहो कथाके संग्रह अछि। दिदवल सेहो हुनकर कथाके संग्रह अछि। तऽ प्रभास लेकिन साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त पोथी भऽ गेल प्रभासक कथा। आ देखब हमसभ प्रश्न संख्या 17। प्रश्न संख्या 17मे अछि मैथिलीक पहिल दैनिक पत्रक नाम थिक। मैथिलीक जे अछि एहन कोन पत्रिका अछि या पत्र अछि जे प्रत्येक दिन बहरेनाइ चालू भेल छल, माने प्रत्येक दिन प्रकाशित होइ छल? तऽ भऽ जायत पहिल पत्रिका स्वदेश। स्वदेश एहन पत्रिका अछि जे मैथिली साहित्यक दैनिक पत्रिकाक होबाक गौरव हुनका प्राप्त छनि। एकर सम्पादक रहथि सुमन जी आ प्रकाशन प्रारम्भ भेल छल दरभंगासँ। फेर आगाँ भेल मिथिला मिहिर। मिथिला मिहिर सेहो किछु दिन दैनिक पत्रिका रहल, मुदा स्वदेशके बादसँ प्रकाशन प्रारम्भ भेल। एकर प्रकाशन प्रारम्भ भेल छल पटनासँ। मिथिला समाद, मिथिला समाद सेहो दैनिक पत्रिका छल, मुदा ओ कोलकातासँ प्रकाशन होइ छल। ताहिमे पूछि रहल दैनिक, तऽ दैनिक सबसँ प्रथम दैनिक पूछि रहल अछि, पहिल दैनिक तऽ भऽ जायत स्वदेश। आगाँ देखब हमसभ मुद्रा राक्षस अछि। प्रश्न संख्या 18मे मुद्रा राक्षसक मुद्रा राक्षस थिक कि? तऽ अनुदित नाटक। मुद्रा ना राक्षस संस्कृतसँ मैथिलीमे अनुदित कयल गेल अछि, तऽ भऽ जायत अनुदित नाटक। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 19। प्रश्न संख्या 19मे अछि मार्कण्डेय प्रवासी महाकाव्य थिक। मार्कण्डेय प्रवासी जीके महाकाव्य भऽ जायत अगस्तियानी। अगस्तियानी महाकाव्य 10 मुद्रामे लिखल गेल अछि। 10 मुद्रा आन सब उपन्यास सर्गमे लिखल जाइत अछि, मुदा अगस्तियानी महाकाव्य 10 मुद्रामे लिखल गेल अछि। एकर लेखक छथि मार्कण्डेय प्रवासी आ मार्कण्डेय प्रवासी जीके साहित्य अकादमीसँ अगस्तियानी महाकाव्यके लेल 1981 ईस्वीमे सम्पादित पुरस्कृत कयल गेल छनि। अगस्तियानी महाकाव्यके लेल मार्कण्डेय प्रवासी जीके साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि 1981 ईस्वीमे। ताहिके बाद अछि कृष्णचरित। ऑप्शन 1 मे देखब, ए मे सीतायन। सीतायन महाकाव्य अछि जे 7 सुमनमे 7 7 सुमन कऽ के कुल 49 सर्गमे लिखल गेल अछि आ मैथिली साहित्यक सबसँ पैघ महाकाव्य होयबाक गौरव सीतायन सीतायन महाकाव्यके प्राप्त छनि। एकर लेखक भऽ गेला वैद्यनाथ मल्लिक विधु। वैद्यनाथ मल्लिक विधु जीके सीतायन महाकाव्यके लेल 1976 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। तऽ सबसँ पैघ उपन्यास 49 सर्गमे लिखल गेल अछि सीतायन। एकर लेखक भऽ गेला वैद्यनाथ मल्लिक विधु। हनुमान चरित, हनुमान चरित महाकाव्य अछि, ई कुल 30 पर्वमे लिखल गेल अछि। 30 पर्वमे पर्व, सर्ग, मुद्रा ईसभ की अछि? अध्यायके बदलामे ओहिमे जेना अध्याय हमसभ दै छियै कोनो उपन्यासमे, कथामे, कोनो समालोचना आरमे, तहिना एहिमे पर्व देल जाइत अछि। कोइ सर्ग दै छथि आ कोइ मुद्रामे लिखै छथि। ताहिमे भऽ गेल हनुमान चरित। हनुमान चरित कुल 30 पर्वमे लिखल गेल अछि। एहिके लेखक छथि कालीकान्त झा। हनुमान चरितके लेखक भऽ गेला कालीकान्त झा। आ फेर आगाँ अछि ऑप्शन सी मे कृष्णचरित। कृष्णचरित महाकाव्य कुल 12 सर्गमे लिखल गेल अछि। कृष्णचरित महाकाव्य कुल 12 सर्गमे। एहिके लेखक भऽ गेला तंत्रनाथ झा। तंत्रनाथ झाके हनुमान चरित महाकाव्यके लेल 1979 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। कृष्णचरित महाकाव्यके लेल 1979 ईस्वी तंत्रनाथ झाके साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। ताहिमे पूछि रहल छै मार्कण्डेय प्रवासीक महाकाव्यके लेख छनि कोन? तऽ अगस्त्ययनी महाकाव्य मार्कण्डेय प्रवासी द्वारा लिखल गेल अछि। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 20। प्रश्न संख्या 20 मे अछि अरुण पूरब दिस बहल सगर निशि, गगन मलिन भेल चंदा, मुनि गेल कुमुदिनी तैयो तोहर धनी मुनल मुख अरविंदा। एकर रचयिता छथि। एक काव्य अछि, काव्य पद्यांश देल गेल अछि। एहि पद्यांशक लेखक पूछि रहल के छथि? तऽ भऽ जेता उमापति। अरुण पूरब दिशि बहल सगर निशि, गगन मलिन भेल मंदा चंदा, मुनि गेल कुमुदिनी तैयो तोहर धनी मुनल मुख अरविंदा। एहिमे साँझक वर्णन अछि जे अरुण अस्त भऽ जाइत अछि आर सगर निशि की सौंसे निशि माने अंधेरा फैल जाइत अछि आ गगन मलिन भेल चंदा, गगनमे चंदा जे अछि मलिन भऽ जाइत अछि। आ ताहिमे कुमुदिनी फूलके अछि, अरविंदा एहि फूलके रूपमे प्रयोग भेल अछि जे सूर्यास्त भेलासँ की होइत अछि, कमल फूल अपन पंखुड़के बन्द कऽ दैत अछि। तऽ इएहके ओहिमे वर्णन कयल गेल अछि उमापति द्वारा। ताहिमे गेल अछि अरुण पूरब दिशि बहल सगर निशि, गगन मलिन भेल चंदा, मुनि गेल कुमुदिनी तैयो तोहर धनी मुखल मुनल मुख अरविंदा। एहिके लेखक छथि उमापति। प्रश्न संख्या 20 के सही आंसर भऽ ऑप्शन ए। आगाँ देखब प्रश्न संख्या 21। प्रश्न संख्या 21 मे सुरेंद्र झा सुमनक जन्मभूमि छनि। सुरेंद्र झा सुमन जी के जन्मभूमि भेल बल्लीपुर। सुरेंद्र झा सुमन जी के जन्म स्थान भऽ गेल बल्लीपुर। आ सुरेंद्र झा सुमन जी के जन्म वर्ष मानल जाइत अछि 10, 10 और 10। ई पूछल जायत 10, 10, 10 किनकासँ सम्बन्धित अछि? सुरेंद्र झा सुमनसँ। कारण 10 भऽ गेल 10वां दिन आ 10 मे से भऽ गेल एहिठाम अक्टूबर महीनाके नाम, आ ई भऽ गेल 1910 मे ईस्वीके नाम। तऽ 10 10 1910 ईस्वीमे हुनक जन्म भेल छनि से पुछलो जाइत अछि। 10 10 10 किनकासँ सम्बन्धित अछि? तऽ सुरेंद्र झा सुमन जी से, आ हुनक जन्म स्थान भऽ गेल बल्लीपुर। आगाँ देखब प्रश्न संख्या 22। प्रश्न संख्या 22 मे अछि सीताराम झाक कर्मभूमि छनि। कर्मभूमि जाहिठाम ओ बेसी रचना कयलनि हुनक कर्मभूमि भऽ जायत काशी। सीताराम झा जीके कर्मभूमि भऽ जेतनि काशी। ओहि काशीमे रहि कऽ ओ बेसी अपन ओ रचना कयने छथि। आगाँ देखब प्रश्न संख्या 23। प्रश्न संख्या 23 मे अछि बिलट पासवान। बिलट पासवानक कृति थिक। बिलट पासवानक कृति थिकनि भैरवी। भैरवी जे अछि बिलट पासवान विहंगम बिलट पासवानक कृति थिकनि। फेर भारती भऽ गेल 7 सर्गमे लिखल खंडकाव्य अछि केदारनाथ लाभके, और भामती अछि उषा किरण खान द्वारा लिखल उपन्यास, आ सीता भऽ गेल सेहो खंडकाव्य रविन्द्रनाथ ठाकुर द्वारा लिखल खंडकाव्य अछि सीता। और भैरवी जे अछि काव्य संग्रह अछि बिलट पासवान के द्वारा लिखल गेल अछि भैरवी। प्रश्न संख्या 23 के सही आंसर ऑप्शन बी। प्रश्न संख्या 24 के देखब मैथिलीक विकासमे रविन्द्रनाथ ठाकुरक योगदान छनि। कोन क्षेत्रमे छनि हुनकर योगदान? गीतकार रूपमे। रविन्द्रनाथ ठाकुर बेसी मैथिलीके लेल गीतके रचना कयने छथि, तऽ गीतकार रूपमे मैथिली साहित्यमे हुनक योगदान छनि। तऽ प्रश्न संख्या 24 के सही आंसर ऑप्शन ए। आगाँ देखब प्रश्न संख्या 25 मे अछि, जौ जैन भावक साम बुझि संस्कृत काव्यक प्रतिबिंब बुझि तऽ करोथ सुधीजन समाधान भाषा सौन्दर्यक गति न आन। एहिमे कविक आस अछि कि जे भाषा सौन्दर्य लेल संस्कृतक अनिवार्यता। ऑप्शन ए के गद्यांशक लेख पद्यांशक लेखक छथि कविशेखर बद्रीनाथ झा आ ओ अपन एकावली परिणयमे ओहि पदके लिखने छथि आ हुनक एकावली परिणयमे बेसी संस्कृत शब्दके प्रयोग भेल अछि, तैँ ओ कहने छथि जे भाषाके सौन्दर्यके लेल संस्कृतक अनिवार्यता अछि, तैँ ओ कहने ओ पद लिखलनि। जब जैन भावक साम बुझि संस्कृत काव्यक प्रतिबिंब बुझि तऽ करोथ सुधीजन समाधान भाषा सौन्दर्यक गति न आन। भाषाके सौन्दर्य जे अछि संस्कृतके बिना नहि भऽ सकैत अछि, तैँ ओ लिखने ओ सौन्दर्यसँ सौन्दर्य लेल संस्कृतक अनिवार्यता अछि। तऽ प्रश्न संख्या 25 के सही आंसर भऽ ऑप्शन ए। एहिके लेखक छथि कविशेखर बद्रीनाथ झा। एकावली परिणयसँ ई पद लेल गेल अछि। आगाँ देखब प्रश्न संख्या 26। प्रश्न संख्या 26 अंतिम प्रश्न अछि, कारण बेसी पैघ वीडियो भऽ जायत तऽ एखन गामसँ एतेक पैघ पैघ वीडियो अपलोड नहि भऽ सकत, डाटा कम अछि, तैँ आधा आधा प्रश्नके हमसभ कुल 25टा 26टा प्रश्नके देखिके उल्लेख करै छी। तऽ देखै छी उदासी गाओल जाइत अछि। उदासी कोन उपलक्ष्यमे गाओल जाइत अछि? तऽ भऽ जायत बरक सासुरसँ विदाइ कालमे। ऑप्शन डी। जखन लड़काके सासुरसँ विदाइ होइ छनि तखन उदासी गीत गाओल जाइत अछि, तऽ भऽ जाइत अछि ऑप्शन डी। उदासी गाओल जाइत अछि बरक सासुरसँ विदाइ कालमे, फेर बर कन्या कोबर कालमे, ई सबमे संस्कार गीत सबके लगभग प्रयोग कयल जाइत अछि। लेकिन उदासी गीत भऽ गेल, इहो संस्कारे गीत अछि जाहिमे उदासीके एकटा अलग अपन स्थान छनि। तऽ भऽ जायत बरके विदागरी कालमे, सासुरसँ विदाइ कालमे उदासी गायल जाइत अछि। तऽ हमसभ कुल 26 प्रश्न देखलहुँ। एहिसँ आगाँ बाँकी प्रश्न जे अछि एहिसँ अगिला वीडियोमे देखब। वीडियो यदि नीक लागल तऽ आर एस मैथिली चैनलके सब्सक्राइब करी आओर लाइक शेयर सेहो करी। वीडियो केहन लागल कमेंट कऽ के बताबी। कोनो आओर टॉपिक पर वीडियो चाही तऽ कमेंट करी, हम अपने सबके लेल लऽ के अयबाक कोशिश करब। वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद।